जतऽ जाइ छै ततऽ बैसे रहै छै। ई नहि जे सबेर सकाल घर पर आयब खाना पीना खायब। हाँ भौजी। हँ, की रे? एगो बात कहै लए एलियन, बुझलियै? की बात कहै छल? भैया मिलल उम्हर बाहर? आब देखियौ, हम कहलियै भैया हियाँ होतै, तऽ उएह दुआरे तऽ अरे एलियै। भैया तऽ नहि छै, गेलै एक भोरे। की बात? हम आइ काल्हि टहलै छी, 4 दिनसँ बुखार है जे घरे पर हरदम सुतल रहै छी। तऽ नीक कहै जकाँ कि- दबाइ करेबै तखन ने। रुपैआ है, रुपैआ है हमरा जे इलाज कराबू? आब तऽ कहियो रुपैए नहि रहै। नहि, आब रुपैआ हो जेतै, बुझलियै? हमर कनियो के कहनाम है, हमरो कहनाम है, बुझलियै? आब एना एक में नहि हो पेतै, बुझलियै? कथी एक में नहि हो पेतै? कहे के मतलब है कि जमीन जथा घर द्वार के बंटवारा करे के विचार में छै, बुझलियै? भिन बखरा बुझियो, क्लियर कट। ई कहियो ने जे अहाँके कनिया सिखेलक ने से पाठ पढ़ि कऽ अहाँ एतऽ एलहुँ? देखियौ भौजी, हँ? कनिया वाला आ एगो बात बात नहि। कहू, अहाँ जब बाजबै तऽ लोक कहतै कि जे बदमाश छै एहिठामका गाँवोके लोक सब। हँ, इएह अहाँके नाटक कनिया केने छल, ताहि दुआरे हम भिन भिनाउज गेलहुँ। आब अहाँके बटवारो अखने चाही की? हाँ। ने? तऽ हाँ? हमर कनिया के ई कहना है कि ओहि वहाँ जे रह रहल छै झोपड़ी वाला घर में, ओहिमे हम नहीं रहब, यहाँ हम रहबे। आ वहाँ वहाँ पर एते अभी ठंडी के मौसम है, बुझियो हम मरि जेबै ओहि जगह पर। हाँ, तऽ अहाँ बुझलियै? एना तक मरि जायब, बुझलहुँ ने? हाँ। जे पाठ पाठ अहाँके घरवाली सिखबैए ने, देखब ताहि पथ ये पर अहाँ घर वाली चलै वाला छी, बात नहीं बुझलहुँ है। ने? अहाँ भौजा हाँ? छियै, बड़ भौजा छियै, बड़ भऽ समझदार जाइ छियै, छै। ताहि दुआरे कहिया अहाँ से- बुझलहुँ हमरा यौ? कहिया बुझलहुँ जे हमर बड़की भऽ जाइ छी? बताउ, हाँ? तऽ कथी हम सब बुझै छी? अपना मनमानी केलहुँ, जे अहाँके घरवाली कहलक, जे सास ससुर कहलक से केलहुँ। तऽ करू ने। बुझलहुँ? करू ने। हाँ? आब कनिया है तऽ ओकर बात नहि करतै तऽ तऽ ककर कनिया करतै? के बात करू ने, कहाँ किछु नहि करै लए, लेकिन एक दिन उएह कनिया कथी से खत्ता खायब, बुझलहुँ? ओहिमे खत्ता खाय वाला कोन बात है? तऽ हमरा क्लियर हाँ, तऽ अहाँ अभी सब- हमरा दिअ तऽ 10,000 चला। कथी कथी के 10,000 देब? तऽ फेर हाँ? रुपैआ- किया देब? 10,000 रुपया फड़ै छै? तऽ हमरा इलाज करबै लए जखन चाही, तऽ इलाज कहाँ से करबै के लेल अहाँके जे मतलब बंटवारा भऽ जाय तखन हाँ, अहाँके तऽ ओ जे इलाज हैत। जमीन है ने, ओ रोड साइड वाला, ओ हम बेचबै 2 कट्ठा में की से घस के। कहलियै? रोड- बाजत लाज लिहाज होइया? हाँ? देखै छौ? जखन जमीन लेल गेल छलै तखन देने रहियै एगो छिद्दी निकालि कऽ? हाँ? नहि देने रहियै। सएह तऽ तऽ कहै छी। बापक नाम पर तऽ हेतै तऽ बापक ककर? नाम पर जे छै तऽ बाप से पुछतियै ने जे के देने छै जमीन लैत कालमे रुपैआ पैसा। तऽ की हाँ? बड़का देने है? सएह तऽ कहै छी, तऽ के देने? बाप खरीदने छल? बापो हाँ? देने, ओहो देने। ओहि समय हम बापो पढ़े देने, लिखे रहियै, ओहो बुझलियै? देने होय। तऽ आबि हमरा गेलहुँ सीधा मुँह उठा कऽ, जे घरवाली पाठ पठेलक से पढ़ै लेल। तऽ की चाहै छी? एहन स्थितिमे हम झगड़ा लड़ाइ करू? हम झगड़ा लड़ाइ अहाँके करैके मूड स्थिति मे ने नहि छी, सब दिन बुझलियै? अहिना रहत, ठीक छै? अहाँ सबके नाटक भऽ गेल झूठे का। ई होइया आइ हमर घरवालीके मोन खराब यऽ, आइ हमर मोन खराब यऽ, बुझलहुँ? हँ, अनकर दुख नहि कोइ बुझे। हाँ। देखियौ तऽ अखनो हम जरे। हँ यौ, एना तऽ कहाँ करै बोखार जर से। बोखार से हरदम जरिते रहै छी। हमरा- ठीक छै, खाए तऽ गेलहुँ यौ, खा गेलहुँ अहाँ सब करैर कऽ, देख। बुझलहुँ? हमरा घर अहाँ पर। सबके शराब ठीक छै तऽ हमरा ने? पड़ि रहल है, हमर बुझलियै? शराब किया? हमर शराब पड़ितै तऽ कहिया ने पड़ितै। दिमाग खराब ठीक छै? नहि करू। जाहि दिनमे लड़ि झगड़ि कऽ गेलियै, हाँ। बड़ तुनकि कऽ गेल रहियै जे हम ओएह ठाम रहब। आब की भेल? हँ? अहाँके चलते। हम की अहाँके केलहुँ? चलते जे हियाँ मारिए पीटिए। ककरा हम मारे पीटे? बहू के हमरा- बहू के मारै अहाँके छी। बहू बड़ सज्जन छल। सज्जन बड़ छल। सज्जन छल अहाँके बहू। हमरा हँ? ओ सज्जन आ फज्जन नहि किछु चलते। नहि बंटवारा हेतै देखै एखन। छह? ठीक छै ने? हम आबै छै मनसा तखन हम कहै छियै जमीन नहि बेचल जेतै। हँ, आबै छै या चाहे सब जाइ चीज छै, ओहिसँ बेच हमरा नहि कऽ मतलब चाटि है, लिअ। बुझलियै? हँ, पैर हाथ नहि देने छथि भगवान? हँ? अब एहि स्थितिमे कतऽ जा अहाँके इलाज सब कतऽ दिना कराबऽ? स्थिति आँय? अहाँ सब दिना स्थिति स्थिति करैत रहै छी। ससुरके केहन- पैसा लऽ लऽ के हमर हँ, 1-1.5 लाख हँ, रुपया ओकर लऽ चुकल सासु छी। ससुर के सबटा पालन पोषण करै। हँ, तऽ ओकरो हमरा पैसा दै के, भायके ओकरो बिसरि कर्जा गेलियै। नहि अथी। जे भाय केना केना कऽ केलक, केना केना कऽ पढ़ेलक ए। लिखेलक, तै भायके बिसरि गेलियै। आइ अहाँ देखू, सासु ससुर वाला भेलहुँ। चन हँ। केला से काम नहि चंचल चलत, हम नहि बुझलियै? करै छी। बुधियारी से काम बुझलहुँ? निकालियौ। हँ, तऽ चंचनाइ हम अहाँ नहि नहि चाहै छी, छियै कि ठीक छै जमीन ने? जथा मे क्लियर कट भऽ जाय, बाँट बँटवारा जमीन भऽ जथा जाय? मे क्लियर अहाँ बेचै के नाम किया लेलहुँ यौ? हँ? बेचब नहि तऽ हम कतऽ से एतऽ इलाज हम करब? बड़का छी से हम आइ तक सोचबे नहि केलहुँ बेचै बिकनै के बात। ये अहाँ अहाँके कतौ होइए जे एक घरवाला कट्ठा कमाए खरीद ली? हँ? अहाँके घरवाला कमाए, भैया कमाए खटाए है, कोनो चीजके दिक्कत नहि हयो होयत तऽ खायत बेचब गेलो करे के कमेतै न अहाँके की लुल्ही लागल यऽ? हँ, अहाँ किया ज्यादा नहि अथी कमाइ छी? शराब तराब नहि दियौ, ज्यादा बुझलियै कि शराब नहि? किया नहि देब? दिमाग हँ? खराब केने छी हमर। ई तऽ भेल ने कतौ एक कट्ठा अरैज लै छी, से तऽ नहि भेलै बेचै पर अहाँके हँ डर चलि गेल। काल्हि अमीन आबे है, ओहि दुआरे आइ हम हँ, चता तऽ देलियै। बँटवारा तटवारा अखन नहि हैत, अखन नहि विकल्प। हम आबै छी मनसा की चाहै छी? हम बहू के बोलाबी? ठीक छै। बहू के बोलाबी? बहू के बजबै तऽ अहाँके बहू के हमरा डर यऽ? सब झोंटा उखाड़ि की लेत, बुझै छियै बुझलियै? जे एक ततेक बेर गोसायल ओहि एक दुआरे बेर हमरा बहू- पठेलक। हँ, तऽ की बुझै छियै, एक बेर बहू लड़ाइ झगड़ा कऽ कऽ छोड़ि देलहुँ, लजिया पर छी, ए, बुझलहुँ ने? छोड़ि देलियै। लजिया पर छै, हम छोड़ि नहि देलहुँ। रही, नहि तऽ हम अहाँके नहि बहू के रही। ने हम तेहन कऽ ठीक कऽ हम दैतहुँ ने, पुराना ठीक छै बात ने? खोद खाद करे ला पुराना नहीं चाहै बात छियै। फेर खोद गुस्सा आयत तऽ फेर बहुत रंग की के बात की भऽ की जायत, करब बुझलियै ने? अहाँ? की करब? हमरा गुस्सा कुछ आयत नहि तऽ चाही कागज। अहींटा के गुस्सा कागज आबैया? घर से निकालू, हम जमीन हँ, न पेबै। कोन कागज? कोनो कागज नहि छै, ठीक छै ने? कोनो एहि कागज रोड नहि साइड छै। वाला जमीन के लाउ ने। नहि मिलत, नहि मिलत, अखन किछो नहि मिलत, ठीक छै? देखै छह? अखन किछो बंटवारा नहि हेतै। ये पहिले बट- पहिले पंच बैसतै, पंचायती हेतै, ताहिके बाद बंटवारा आ हेतै। भाई भैयारी के पंच हँ, किया हँ, हेतै? तऽ की ए, भाय अपने भैयारी अहाँ बुझै की मे छियै? भाय भैयारी अहाँ बुझै छियै? हँ, आ सुनै लियै बेचै के नाम पर मे। हँ, तऽ हमरा ओते नहि ड्रामा चाही। घरवाली अहाँके जे गुड़ चाउर लाउ। फकबैया ने से केहन के एक दिन घरवाली के अथी से खत्ता खायब से तऽ तो याद घरवाली के करब, बात नहि ठीक करू, छै तऽ ने? ककर? अहाँके करू। हमर बात किया करब यौ? कहिया हमर बात केलहुँ? कहिया हँ, केलहुँ तऽ हमर अहाँके हम बात? करबो नहि करब, हँ? उल्टा सीधा हमरा बात होइया। जरूरियो नहि यऽ, जरूरियो नहि यऽ जे अहाँ अभी हमर हमर देह बात फक करी। फक आया, नहीं तो देह झगड़ा करके फकफकाइया, मूड में नहीं सब छी, दिन बुझलियै ने? डाउन करबै देह से नहि। फकफकाइ हँ, छै। हमरा ज्यादा मूड नहीं है झगड़ा करके, बुझलियै कि नहि? आयल, भाय आयल। हँ, भने तऽ एलै। काल्हि कथी एलै? ने रोड वाला साइड वाला जमीन छै से खाली बेचते घरवाली जे पाठ पढ़ा के भेजलकै से पढ़ि के सीधे आगि लगा दे बुझलहुँ देखा भैया हमरा तबियत खराब 4-5 दिन से है। जमीन बेच कऽ पता इलाज नहीं तो करी। डॉक्टर कल के हॉस्पिटल जाए आ पैसा कौड़ी है नहीं बुझल तो सोचलिए जे भिन बखरा तऽ भेले है जमीन जथा नहीं न पायल जथा तो सोचलिए कि जमीन जथा जे अपना भाई भैयारी में जे हिस्सा होते से बांटि दऽ हम अपन हिस्सा के कुछ बेच के इलाज कर सीधा कही ना से जमीन बेचऽ चाहे छी हाँ, तऽ हैं? एहिमे घुमा सीधा के की राख। ओ आप जमीन दिन लेने लागत, रहियै। कमाइ धमाइ नहि करबिही हैं? अब अब जमीन तोहर छौ, एहि स्थिति में हैं? कमाइए अखन तखन इलाज कते रुपया करा देने रही? जीवे जखन तब जमीन लेल गेल कमाना छलै। जिंदगी भर अइबे हाँ, गलत खरीदऽ नामे तऽ घूम लागल रहो हैं? बेचऽ नामे जे फुटकी आबि गेलो कथी खरीदे ना बाप के जमीन है कि तोहरा अच्छा बाप के अरे पैसा हम देने छियै कि बाप देने छौ ओ। ये हाल कते पर घर वाली पैसा केने छलै घर वाली के बात पर तुरंत फेर घर वाली बात नहीं लिया उ यार तऽ फेर बड़का बड़का बड़की भऽ जाए बुझलियै ने? डर दिया घर शांत वाली रहो कथी करे शांत रहो हमरा घर पर कल्ला नहीं होबाक चाही हम खुद नहीं कल्ला करे ला चाहे छी की चाहे छी एहन स्थिति में हम लड़ाई झगड़ा करू के मूड में नहीं छी आ भाई भैयारी में हम चाहे नहीं छी कि झगड़ा लड़ाई होय बाप अरे, रे के बाप सुख काम तू कथी के लेल लड़ाई करबे जमीन हमर तऽ तू कथी के लेल लड़ाई करबे ककरा नाम से है जमीन? केकरा नाम से छै बाप के नाम से तऽ बाप के नाम से पैसा के देने छै बाप पैसा कहलक के अपना देने नाम है पर बौआ तेल। हो हाँ? नहीं चले है हाँ। हाँ, तऽ ठीक नहीं चलै छै ने तऽ ठीक छै तू अपन हाँ काम तऽ कर हम कागज काल्हि अमीन आबे कागज निकाला घर से अरे तू घर के मुखिया छै जमीन आबै छै हैं तऽ लऽ ले वएह तऽ कहल गेल एकाएक जे कहते अमीन आयल है चल नपैया होते खराब लगती था ना ओहिसँ अच्छा। एक दिन पहिले हम चेता देलियै ओ मतलब तू हमरा वार्निंग दऽ देले है ने तऽ हाँ, वार्निंग वाला बात नहीं है बुझला कि नहीं हाँ नहीं बात छै ने तऽ अपना पास में राख कनिया के बात पर जे उड़े जाइ छै बाप हैं? रे, अरे, कन- खा जेतौ तोरा बुझले खा जेतौ सबटा तोरा। अब बिसरि हमर गेलै, कनिया केना खाए हमरा चाहे के बिलटाबे ओहिसँ हमरा नहि बस है ओ। हम इलाज करबे ला कर छी देखियौ। हमरा कोनो कनिया के लऽ लिअ माछ पर माँ बौआयल फिर बुझलहुँ ने लऽ लिअ माछ पर बहू के बैसा लिअ। गुलाम बनै छै अरे बहू के गुलाम बनबे ने तू अपनो आपके कथी विचार चाहै छह कथी चाहै छह हम बहू के छोड़ दी आँय छोड़ी ही नहीं काम रे काम करे में घुन लागल छै तोरा 4 दिन से इलाज चल है से तऽ एक बेर भौजाई देखू ने नहीं आ तू नहीं देखे एला अच्छा हमरा के देखे अरे, लाबैया। सब हमर वएह बहू है बे सासो आयल है सास देखभाल एना करत। तऽ साउस ससुर तू सब सब जानबै मरैत छी रहै। केकरा नहि बोखार लगै छै हैं? हो हम सब छाँटि तोड़ि बोखार कऽ ने डॉक्टर लग कहलकै हन जाय लए मतलब बड़का डॉक्टर लग इलाज कुछ चेकअप उकअप होते भी खर्चा बहुते चले बा 10-20 हजार चले बा तू हम कतऽ से चलेबो तऽ फेर लऽ नहि ले चलेबा ब्याज तऽ लऽ ले केना ब्याज छौ? पर आँय? नेंगरा छै कते छै लऽ ले ब्याज पर। कते कर्जा लेने घुरू सबसे कम कर्जा लेने छै हमको वएह अरे, सधबे के फालतू विचार के हम अपना घर पर ड्रामा नहीं चाहे छी बुझले डरामा तऽ करी ले चाहे जे करऽ के से रही तरह तो हाँ ठीक ठीक छै। कहै छै तू अपन ले अनकर जमीन हफे के कोशिश में छह तू ए, तोहर- ककर अंकल देखियौ, ककर देखै अंकल छी। हर अनकर मतलब हमर हिस्सा अहाँ रखे हिस्सा अपन हिस्सा बनाइ आ देखा, नहि घुनी पैसा देबै अइ दै लागल। वाला बात नहीं चलता हम कल भौजिए कहलखिन कि 10 लोग के बैठ गेला पंच बैठ हाँ तऽ पंच के बैसे हाँ, तऽ पंच बैठतै अरे, ने। 10 जूता मारतौ 10 जूता मारतौ ककरा मारते न पंचे हाँ तऽ ठीक छै ठीक छै तऽ पंच के लऽ कऽ आबै तऽ देखै छियौ सेहो देखै देखिए ने। छियौ की केना आइए पंच हेतै कियाकि हमरा काल्हि बंटवारा होइके कहै चाही तू कहबै अखने तऽ अखने करतै ने। लइए दिन में जियो अपना अपना नाम पर हाँ, अपना बाप के नाम पर बना तऽ बाप बाप के अथी छलै ओहि समय हमरा शादी छलै ने एकरा शादी बियाह भेल छलै तऽ अपना सतभरती बनै। हड़प ले हड़प तऽ फायदा से उठा तऽ बाप हमरे नाम पर अरे, लिखित फायदा उठा रहा काल्हि तोरो संतान हेतौ बुझले ने काल्हि तू हूँ तोरो साथे में हेतै ए, उ बुझले वक्त बतेतै ककरा साथे की होइ हम आनै छियै पंच अभी आनै छियै घरे पर अइहऽ हाँ झोला